चलो बच्चा लेट हो रहा है, बहुत दूर जाना है, चलो पहाड़ पर जाना है, बहुत दूर जाना ये है। भौजी, ये कतऽ जाइ छी ये? भौजी नहीं, मनमौजी। ये कथी मनमौजी तनमौजी? एक बेर मनमौजी के लिए से ना, भेलै ना। भैया से बियाह के लिए। सुनू ने भौजी, ये कतऽ जाइ छी अहाँ? आब प्रभु के पास। प्रभु के पास? जो करेंगे प्रभु करेंगे। भोलेनाथ ये जय भौजी, कम से कम भोलेनाथ, एकरा तऽ देखियौ। ये भौजी, कैलाशपति की जय। ये बच्चा के तऽ जय कम से कम शंभो, देखियौ। जय शंभो। कौन बच्चा? हाँ। किसका बच्चा? किसका बच्चा? सब ऊपर इस वाला, संसार ऊपर का वाला का हर बच्चा। एक बच्चा मेरा बच्चा है। तऽ कम से कम एक बच्चा के देखियौ ने, सब संसार के देखै छै, अपना बच्चा के के देखतै? इसे तुम संभालो और संसार के हर एक बच्चे को मैं संभालूंगी। यौ, यहाँ के बच्चा जी तो हम क्या संभालबै? ये भौजी। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। ये भौजी, सुनू ना। बहुत दूर जाना है, जय भोलेनाथ। कतऽ जाइ छी? या भैया भागल प्रभु जाइ के छै भौजी। पास, प्रभु के पास जा रही हूँ मैं। प्रभु के पास? प्रभु के हाँ। शरण में रहेंगे। आ प्रभु के हमरा शरण में। में कौन रहेगा? प्रभु के पास जाता है वही ना प्रभु पेट भरेगा क्या? सब प्रभु के शरण में। सबको भोले बाबा कल्याण के शरण करेगा में रहो। प्रभु घर में करेगा। ते रोकलिया भैया, नहीं हाँ। रुकला। हम पति देव, पति देव। अरे कौन पति देव? सबका देवों का देव महादेव। महादेव, सबके तुम भी पति चलो, महादेव, महादेव तुम्हारा है। भी कल्याण होगा। बड़े जय बिगड़ गए बा। बोलबम, जय भोलेनाथ। भौजी चलो। हैया। और तोरी ओए दूध पिया बेदरा का छोड़ के या जय भोलेनाथ सबका देव। ए कतऽ रहे छै तू? कैलाशपति की जय हो, भोलेनाथ। कैलाशपति या ब्रह्मापति हमरे पर कनिया ला करे ले लाया। हाँ, सब भोलेनाथ। सबका नाथ सबका एक ही पिता है। भोलेनाथ। भोलेनाथ। सबका नाथ होता है पतिनाथ। भोलेनाथ और की जय सबसे हो। बड़ा है भोलेनाथ। भैया, देवों के देव महादेव, सुन ना, कैलाशपति की जाइयो जय धक हो। ना एकटा सरदर्द तोरा छूटि जेतऽ। हाँ, सर दर्द छूट जेते। एकरा तो ही पालबी एकरा। ओहो तऽ ठीके अरे कहै छक भैया। सबका पालनहार एक ही है, इसीलिए सब लोग चलो पर्वत और सब लोग प्रभु का ध्यान ये करो। रात में सपना प्रणाम आरू बाबा। देखलिए ये। जगत के पिता भोलेनाथ, सबके हाँ। पिता भोलेनाथ से चलो, सबका भोलेनाथ के मालिक शरण में एक चलो। है। जगत चलो, के पिता भोलेनाथ। ने भोलेनाथ जे, हम एकर पिता जे, देख रहा हम केना के पालबै? हम ओकर कक्का भेलिए, कक्का। पिता सब सबके आप पिता इनको भोलेनाथ। पालिए और हम इस जगत को पालेंगे। जय भोलेनाथ। जगत का तोरा पुता तो पालल, अपना एकटा घर वाला का पालन सकै छियै, जगत का पालन। बच्चा के के पालते भैया? ककरो ओकरो लग रख। कोई अरे नहीं रहा। बच्चा भगवान है। जा तू। नहीं नहीं, जाने तो बच्चा, बहुत लेट हो रहा है, बहुत दूर जाना है। चलिए बाबा। कैलाश में जाना ए, है। चलिए, कतऽ चलिए के? जंगल में चलिए। ए बुआ। ई यारू के देलको? ई यारू तोरा के देलको? है। ये भगवान का दिया हुआ प्रसाद है बच्चा। प्रसाद तुम है। भी धारण कर लो, सबका कल्याण होगा। ये यहाँ के सबके गोदी भलाई छै ये। होगा, भलाई ए, होगा, कल्याण और होगा। बरेन ठीक छ? देखियो, बच्चो नहीं छोड़ रहल छै भैया, बच्चा नहीं हमरा छोड़। कनिया के कतऽ ले जाता है? भोलेनाथ के पास। भोलेनाथ के पास जाओगे तो सबको सुख शांति समृद्धि मिलेगा। भैया, सब भौजी। दुख दूर हो जाएगा। लिअ। अरे कही एकरा समझा करो। एहिमे लिपस्टिक अछि अहाँके फेस, ई जते लगबै छै मुँहमे मेकअप, सबटा एहिमे हम धऽ देने छी भौजी। चलो बच्चे, हमको आगे तक छोड़ आओ। चलिए बाबा। कतऽ तक हम छोड़ि अबियै भैया? अगो बाप गो, एकरा मोहनी मंत्र लगा देलकै बाबाजी गो। सबका कल्याण होगा, चलिए। चलो चला, तुम भी हमारे साथ चलो। हाँ, तो तोरा हमर घर द्वार तोही ओकरा भी तोरा साथ जबा। अरे सब भोलेनाथ कल्याण जखन से ई करेगा। बाबा एला भोलेनाथ भैया, कल्याण हमरो बात भौजी नहीं सुनै छल, सीधे बाबा। सबटा। हाँ। बहुत विलम्ब हो रहा है, चलिए। मारबो चलिए, बाप सब चलिए। मुंह के तोड़ देबो विलम्ब वाली गए। अरे क्या बोल रहा है चला? विलम्ब लगे ते कोनो से हेबे न कर जे विलम्ब हो रहा है। देखो बच्चे, गुस्सा से ना दिमाग आसान के बच्चे? हमर घर वाला जे पति दे त बच्चे कहै छै हमरा। अरे भोलेनाथ के किसका सामने सब पति? बच्चे कौन हैं। पति? भैया, हम भोलेनाथ कहलिए भगवान। हमरो कहिया हम भगवान भौजी है। में समान होता है, सीधे कहै छै। हम कहलिए ठीके बात छै। अरे बेटे, देखी देखो साइड जी, में। दया माया नहीं लगे जाओ। बच्चा भरि बात के पकड़ै छै। ये सब माया मोह जाल है और सबके लिए सब एक ही भोलेनाथ के महाजाल है, माया, वो है भोलेनाथ के भोलेनाथ। माया। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। है बाबा, कथी खिया देलक रहा हो? नहीं कुछ खिलाया, सब भोलेनाथ के कृपा है। जखन से ई बाबाजी अंगना में भैया, तू तऽ नहि छलक अंगना में, तखन से ई दोसरे रंग करऽ लगल अरे भैया। एकरा आर के जादू टोना मंत्र रहे छै यार। नहीं नहीं बच्चा, नहीं नहीं। सब भोलेनाथ के हाँ तऽ तू नहि आयल छलै एते दिन तऽ कहाँ करै छलै ना आइ तू एलक तऽ विदा भऽ गेलै। भोलेनाथ ये भोलेनाथ बात के मानू कृपा, नहीं ये। भोलेनाथ के कृपा। चलो बच्चा को कल्याण भलाई आएगा। इसी में है कि आप सब भगवान का बात मान के भगवान के चले पास जाइए चलो। पर्वत तो पर मर जाइए भगवान भगवान के पर। पास। नहीं, ऊपर सबका चलिए, कैलाश कल्याण में। होगा। कैलाश चलिए। कैलाश पर चलिए। कैलाश में अखनी बर्फ खसे जो ना बड़का ठंडा जे मरते लोग जाको तो। अरे सबका रक्षा करने वाला करता धरता प्रभु है। ऊपर वाला। सबका कौन प्रभु कल्याण जेगो? होगा। चलिए। ये कथा सब प्रभु एले एकरा चलिए का बा ये सुनू न ये। चलिए बाबा चलिए। ए सुन ना अगो एगो दिन माथा नहीं जेगो। चलिए बाबा चलिए। चलिए जय भोलेनाथ। अगो जय भोलेनाथ। बाबा अगो एकेटा धिया पुता बेटी एकटा और वो दिन तब ले जिया गो। सब हो जाएगा, भोलेनाथ कर देगा। चलिए बाबा भोलेनाथ चलिए। भोलेनाथ थोड़ी धिया पुता देता। हाँ देवता देता है। अगो बा देता है बाबा जी थोड़ा पुलिस आनबो अखनी पकड़ा देबो हमरा तामस उठ दो दो। अरे न कुछ होगा, सब भोलेनाथ की अरे कृपा करो। सबका कृपा भोलेनाथ पर छोड़ दीजिए, आप भी चलिए। तुम भी अगो चलो। बा अगो कोनो भोलेनाथ ना घूर गए। भौजी चलू ना वापस, देखे छियै बच्चो पकड़ैया आगे, चलू ना। नहीं जेगो ए तोरा भेलो की जे ना बाबा या मैया बने ले जाय छी से कह दो हमरा कथी के कमी के लिए तोरा। बच्चा तऽ घेरने हम छै, तो देखा भैया। जाएंगे बाबा के साथ। क्यों जाएंगे क्यों? हाँ? क्यों हम कैला जाइ छी तऽ अहूँ के पता ये, मुदा अहाँ अपन गलती के महसूस करब ने। उनटले कमा के खिबै छौ, उनटले गलती कर छौ मां। कमा के खिबै छी, अगो बाप सिर्फ एकटा कमा के लबै छी, एकटा ऑर्डर चला रहल छी। बच्चा के सम्हारू, हम खाना पका के खुआबू अहाँ के, हम घर के सारा काम काज करू हम ही। सिर्फ एगो कमा के लबै छी तऽ एते रुआब झाड़ै छी हमरा पर। तऽ ठीक है, जब अहाँ कमा के खा सकै छी तऽ बच्चो के सम्हारि सकै छी। हम जा रहल छी। ई बात पहिले ने भैया के कहितियै ते बात, एहि लए अहाँ सीधे कैलाशे पर्वत धऽ लेलियै भौजी। हैं एते अहाँ करै छियै तऽ फेर कहितियै भैया के, अपने करतै सबटा काज। हम ओकरा समझाबै छलियै। टांग में ठेसा देलियै गे, कान में बाली गे, नाक पर नथिया गे, ठोर रंगा पेट रंगा, आँख में औठी, हाथ में ठेसा गे, आ तैयो हमरा केना के दुख दै छै गे बेमानी मी गे। सब चीज देली, सब चीज देली, मुदा एक एकटा सोने चाली आ पेरे के खाइए के मात्र एकटा मनुष्य के जीवन नहीं चलि जाइ छै। प्रेमो के जगह होय है। तो प्रेम कहिया नहीं केलियो कहता? कहियो नहीं। ई यदि अहाँ प्रेम नहि कहिया केलक रहियै तऽ ई तऽ हम बच्चा चलि कतऽ से गेलियै। ले भैया? सब सुन के सब रंग के प्रेम करै छै ना। भैया सप्ताह में 2 दिन प्रेम करै छक। आबो घुरि जो ए, आबो घुरि जो। चलू भौजी चलू वापस चलू भौजी, नहि जाउ हे, देखै छियै बौओ कानऽ लगै, चलू। तो की जो बाजी एक रति गो बाबा। ठीक है बच्चा तो घूम जाओ, ठीक है हम तुमको चिन्हने चिन्ह दिया, भाई है चिन्ह नहीं सके, अब ठीक है तुम जाओ अपना घर में बाबा तू रहना। भाई चलक भौजी के, हाँ। घर में रहना, भाई कन्या रहना, हम चलते हैं, जाओ ठीक है घर में रहो, भाई है तुम, हम हमारा भाई है, हमारा समझ में नहीं था, एक ही जगह रह, एक ही जगह रहेंगे कह के कैलाश में जा रहे थे, ठीक है तुम घर में रात चलाओ, हम चलते हैं। जो जा। जो जल्दी जो। हाँ। जा बाबा, जा। ये जैसे छोटे में बाबाजी बनल रही। हाँ हम छोटे में भाई बाबाजी बनल रहे, तू भाई छी हमार। अय ई भाई छै कि भौजी के तू भाई छ? ई हमर भैया छलैया बुझलियै, ई चलि गेल छलै बहुत पहिने छलै, फकीर बनि कऽ निकलि गेल घर से। बच्चे में बाबाजी बन गेल। अहाँ हमरा एते परेशान कैलियै से इनका बजा लेली, कहलियै भैया आब एना एना के बात छै। अब हम कहियो ने एकरा परेशान करबे, सब सुख देबे बाबा को, सब सुख प्रेम करबे, ढेरी ढका एते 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 प्रेम करते रह जेबे, जो तू जो जो। जा बाबा जा। आत्मा से प्रेम करना, आत्मा और से करबे आत्मा से प्रेम क्या करते, दोनों भला खराब कर लेली, आप कते करबे, जो तू जो। जा बाबा जा। तू भोला बाबा से प्रेम करिया, हम एकरा से प्रेम करबे, जो जो आ जो। प्रेम वाली गई गई कते प्रेम करबो, चल घर में चलो करबो भैया। एगो प्रेम खातिर भागल जाए एगो।